जे बहुत आदमी बारहो मास स्नान कऽ कऽ रामकथा सुनै छथि आ जिनका नहि पार लगै छनि सब दिन रामकथा सुननाइ तऽ कार्तिक माघ आ बैसाख जे स्नान करै छथि तऽ रामकथा बहुत लोक सुनैए। तऽ हम रामकथा कहि रहल छी, अहाँ सब सुनै जाउ रामकथा, जिनका इच्छा हुए से सुनब रामकथा। एकटा बूढ़ी रहथि, ओ बूढ़ी बड्ड गरीब रहथि, हुनका कोनो उपाय नहि रहनि। ओ बूढ़ी की करथि तऽ सब दिनके पथिया लऽ लेथि आ राम लक्ष्मणके फुलवारीमे बनगोइठा बिछऽ लए चलि जाथि। ओ बनगोइठा बिछ लेथि आ लकड़ी चुनि कऽ राम लक्ष्मणके पोखरिके घाट रहनि ताहिपर ओ पथिया राखि देथिन। हुनका उपाय नहि रहनि, बड्ड गरीब रहथिन। एकटा खोरकी टुकड़ा पहिर लेथि आ ओ पहिर कऽ जाथि ओ घाटपर जे छै जलमे निवसते स्नान नहि करी। तऽ सेवार पहिर लेथि आ खौरकी खोलि कऽ पथियामे राखि कऽ आ स्नान कऽ कऽ आ फेर अपन पथिया उठा कऽ अङ्गना चलि आबथि। बादमे फेर प्रातः काल गेली, फेर राम लक्ष्मणके पोखरि घाटपर पथिया राखि कऽ हुनका फुलबारीमे बरगोइठा बिछ कऽ लकड़ी चुनि कऽ बूढ़ी रखली आ सेमार पहिर कऽ स्नान केली, खोरकी अपन पथियामे रखली। घाट पर लोक जावन लोक नहाय स्नान करे, सबके रेशमी पटोर लहंगा हरेक चीज, हुनका ककरो पर लोभ लालच नहि। ओ अपन खोरकी पहिर कऽ ओ फेर अङ्गना चलि आबथि। फेर प्रातःकाल गेली, फेर प्रातःकाल गेल तऽ राम लक्ष्मणके फुलवारीमे बनगोइठा बिछ लेली, लकड़ी चुनि लेली आ पोखरि घाटपर आबि कऽ फेर सेमार पहिर कऽ नहा लेली आ खोरकी खोलि कऽ राखि कऽ जलमे गेली। जलमे गेली तऽ राम लक्ष्मण फुलवारीमे घुमैत रहथिन। राम भगवान लक्ष्मणके कहलखिन कि जे देखियौ ई कते गरीब छै, एकरा कपड़ा नहि छै, एकटा टुकड़ा पहिर कऽ ओ स्नान करै छै, सिमार पहिर कऽ टुकड़ा पहिर कऽ चलि जाइ छै, से लए खौरकीके अहाँ काठी लऽ कऽ फेक दियौ आ एक बेर पितामही बुढ़ियाके पथियामे दऽ दियौ। बुढ़िया जलमे स्नान करऽ लगेल, लक्ष्मण उठलखिन आ खौरकीके फेक देलखिन आ एगो रुपैआ पिताम धऽ देलखिन। बुढ़ी जहन नहा कऽ ऊपर भेली तऽ हे दाइ हमर खौरकी की भेल, हमर खौरकी की भेल, लोकके पूछथिन हे दाइ माइ हमर खौरकी देखलहुँ हेँ तऽ केओ नहि किछु बजै। तहन ओ हुनका नहि बर्दाश्त होलनि तऽ लक्ष्मण कहलखिन जे हमही देबै पियर पिताम लिअ, अहाँ पहिर लिअ, अहाँ अङ्गना चलि जाउ, सब दिन नहा सुना कऽ अहाँ राम कथा सुनब। ओ कहलखिन अनका जोड़ला घर पर नहि हम लाभ देबै, हमर खौरकी की भेल, हम अपन खौरकी तकै छी। फेर राम भगवान कहलखिन जे हमही अहाँके एक जोड़ पियर पितामही देलहुँ हेँ, अहाँ चलि जाउ, राम कथा सब अहाँ सुनब। ओ बूढ़ीके एखन पहिर लेली, एखन कन्हा पर धऽ लेली आ जते बनगोइठा रहनि से राम लक्ष्मणमे हीरा मोती रत्न भरि देलखिन, पथिया माथ पर उठा देलखिन। ओ बूढ़ी झूलैत मचकैत अङ्गना गेली, हे बहुरिया घरसँ बाहर हो, पथिया उतारि कऽ धरू। तब कहलखिन माय ककर चोरा लेलखिन हेँ? तऽ ककरो नहि चोरेलियै, राम भगवान देलनि हेँ। कहलखिन आन दिन जिनका राम भगवान देबे नहि करै छनि तनिका राम भगवान देलखिन हेँ, हम नहि पतियेबनि, हमरा बेटीके मँगा देथु। कुमारि कनिआँ पोती रहनि, पोती लऽ कऽ गेलखिन मँगबै लए जे भगवान हिनको दियौन जे पितामही पुतहु नहि पतियैए। एक जोड़ पितामही हुनको देलखिन, कहलखिन जाउ नहा सुना कऽ राम कथा सुनब सब दिन तखन भोजन करब। पुतहु कहलखिन हमरो मँगा दियौ, पुतहुके मँगबलखिन, पुतहुके नहि देलखिन। ओ बूढ़ी गेली अङ्गना, नहा सुना कऽ रामकथा सुनऽ लगली। सुनऽ लगली आ पुतहु जे भानस करथिन तऽ बनगोइठा जे तोड़थिन ओहिमे हीरा मोती ततेक रत्न भरि देलखिन भगवान जे दिन दुगुना राति चौगुना कोनो कमी नहि बूढ़ीके रहलनि। बूढ़ी नहा सुना कऽ रामकथा सुनि कऽ अनजोग करथि। पोतीके बियाह भेलनि, दान भेलनि, पोती गेलनि सासुर। कहलखिन बौआ गे राम कथा सुनि कऽ अहाँ अनजोग करब। जखन हुनका बियाह दान भऽ गेलनि, हुनकर खरखरिया उठि कऽ सासुर विदा भेलनि तऽ रास्तामे हुनका सरोवर भेटलखिन पुष्करनी। कहलखिन हे सरोवर, कनि हमरा संग लए कऽ बैसू, कनि राम कथा सुनब ने अनजोग करब। ओ कहलखिन हमरा नहि फुर्सैत अइ, हम नहि बैसब, लोक नहाइए सोनाइए, माल जाल पानि पिबैए, कुरा छुनि करैए, हम नहि बैसब। नहि बैसलखिन। ओतऽसँ ओ अपन विदा भऽ खरखरिया उठि गेलनि। जहाँ खरखरिया उठलै कि सरोवर सुखा गेली। पुष्करनी सुखा गेली, ने केओ नहाय ने सोनाय, ने माल जाल पानि पीबय, ने गुड़ा कर, ने आत्मे सुखा कऽ मजूसी पुलास भऽ गेली। आगू बढ़लखिन, पीपर भेटलखिन। हे पीपर, कनि संग लए कऽ बैसू, राम कथा सुनब तखन अंजोग करब। पीपर कहलखिन जे हरबा चरबा छाड़िमे बैस या बिन बसाते हरहराइ छी, हमरा नहि फुर्सै छै, हम नहि बैसब। ओहो नहि बैसलखिन। जहाँ खड़खड़िया उठलै कि नीचाँ सोर पर पड़लक, सुखा गेलनि, सुखा कऽ मजूसी भऽ गेला, पलाश भऽ गेला। आगू बढ़ली, गौ माता भेटलखिन। हे गौ माता, कनि संग लए कऽ बैसू, हम राम कथा सुनब। गौ माता कहलखिन हमरा नहि फुर्सै छै, हम नहि बैसब, हम घास चरब चरब, दूध हैत तहन गोरबा दूहत गा तऽ मानत कि नहि। ओहो नहि बैसलखिन। जहाँ ओहिठामसँ हुनकर डोला खड़खड़िया उठेलनि कि गाय सुखा कऽ मजूसी पलास भऽ गेलै, ने घास भेटल, ने दूध ठैनमे होइन कि बच्चा पीतनि, गोरबा मारनि पीतनि, सुखा कऽ मजूसी पलास भऽ गेलनि। आगू बढ़ली, धाती भेटलखिन। हे धाती, कनि संग लए कऽ बैसू, हम राम कथा सुनब तखन अंजोग करब। धाती कहलखिन हमरा नहि अइ फुर्सैत, हम नहि बैसब। कार्तिक मास लोक स्नान करैया, जल ढारैया, धूप दीप नैवेद्य दैया, ताहिसँ हमरा फुर्सैत छै ने, अहाँके संग लए कऽ के बैसब, के राम कथा सुनत? ओहिठामसँ खरखरिया विदा भऽ गेलै। धातीके ने कार्तिक मास केओ जल ढारनि, ने धूप दीप नैवेद्य देन, सुखा कऽ पलाश भऽ गेलै, फड़े फूले झरि झरि खसऽ लगलनि। ओतऽसँ आगू विदा भेली तऽ जमुना जी भेटलखिन। हे जमुना जी, कनि संग लए कऽ बैसू, राम कथा संग आनजो करब। जमुना जी कहलखिन हमरा नहि फुर्सै छै, हम नहि बैसब। ब्रजके गोपी सब स्नान करै छै, धूप दीप नैवेद्य दै छथि, हमरा नहि अइ फुर्सैत। ओहो नहि बैसलखिन। जहाँ उठू तऽ डोला विदा भेलै खरखरिया कि जमुना जी सुखा कऽ पलाश भऽ गेली, मजूसी भऽ गेली। जलमे ने लोक स्नान करै छै, आ जल जहन सुखा जाइ छै कथीमे स्नान करतै? ओहो सुखा कऽ मजूसी पलाश भऽ गेली। आगू बढ़ली, लोटन चिड़ै भेटलखिन। हे लोटन चिड़ै, संग लए कऽ बैसू, राम कथा सुनब। ओहो कहलखिन जे हमरा गोपी सब चना गुड़ दै छथि, बीच बीच खाइ छी, हमरा नहि अइ फुर्सत, हम नहि बैसब। ओहो नहि बैसलखिन। जमुना जी सुखा गेलखिन। लोटन चिड़ै की खेती सुखा कऽ मजूसी भऽ कऽ जमुना जी लकड़ी पर झूलऽ लगली। आगू बढ़ली, हरबा भेटलखिन। हे हरबा, कनि संग लए कऽ बैसू, राम कथा सुन आनजो करब। ओ कहलखिन हम नहि बैसब, हम हर जोतै छी, बिया बा करब तहन ने गृहस्थ मानता हमरा। जहाँ ओहिठामसँ डोला बिदा भेलै, हर टूटि गेलनि, पालो टूटि गेलनि, जरा बन भागि गेलनि, गृहस्थ बात कहि कहऽ लगलनि, ओहो सुखा कऽ मजूसी गुलास भऽ गेली। कन्या गेली सासुर, अरिज पैसा सास घर कऽ देलखिन। नॉलेज कहऽ गेलखिन भौजी भोजन करू। कहलखिन हम नहि भोजन करब, संग लए कऽ बैसू, राम कथा सुनब तखन भोजन करब। ओ अपना मायके कहलखिन जे भौजी कहै छथिन जे राम कथा सुनब। साउस नाचऽ लगलखिन, काचऽ लगलखिन, एहन कन्या कहियो नहि देखलहुँ जे कोबरेमे कहै छै राम कथा, राम कथा की छै, कहियो राम कथा सुननेहो नहि छी। फेर दियादनी कहऽ गेलखिन भोजन करू। कहलखिन राम कथा सुनू संग लए कऽ तखन हम भोजन करब। ओहो नहि बैसलखिन। तखन भैंसुर कहऽ गेलखिन जे राम कथा भोजन करू तऽ हमरा संग लए कऽ बैसू, राम कथा सुनब भोजन करब। दिअर मन सब कहऽ गेलखिन, ससुर कहऽ गेलखिन, हुनको उएह बात कहलखिन। तखन स्वामी कहऽ गेलखिन जे राम भोजन करू, तऽ नहि, राम कथा सुनू तखन भोजन करब। स्वामी हुनका पीठमे पैर लाशसँ मारलखिन। स्वामीके राम भगवान कया कोठी फूटि गेलनि। घरमे सब खाय पीबै, कन्या सुखा कऽ मधुसी पलाश भऽ गेली। आब राम भगवान कहलखिन जे केओ हमर भक्त अइ, जे केओ हमर व्रत करैया, तब हम पाछाँ पाछाँ घुमै छियै, आ हमर व्रत कऽ कऽ सुखा कऽ मधुसी भऽ जेतै तऽ हमरा प्रायश्चित लागत। राम भगवान सहोदर भाय बनि कऽ गेलखिन। कहलखिन बौआ एहन किया सुखा गेलहुँ? बड़का भैया बनि कऽ गेलखिन तऽ भैया यौ, जहियासँ अपना घरसँ एलहुँ केओ राम कथा नहि सुनै छै, हम कोना भोजन करब? कहलखिन बैसू। नहा सुना कऽ बैसली, ओ बड़का भैया बैसलखिन। राम भगवान राम कथा सुनली, कन्या अंजोग केली। राम भगवान कहै एलखिन गे बुढ़िया, पोथीके डारि करा कऽ आ पोथी सुखा कऽ पलास भऽ गेलो, मधुसी भऽ गेलो, आब नहि जीतौ। जा तू अपना स्वामीके बेटा है कहलनि। तत राम भगवान सहोदर भाय बड़का भैया बनि कऽ खरखरिया पर आनि कऽ डारि करा कऽ बूढ़ी लऽ कऽ दौड़लखिन। आ बूढ़ी राम राम कथा सुना लगली। जहाँ कनिया सासुसँ निकली, कोठा सोफा महल अटारी सबटा सासुरमे ढहि ढंडा गेलनि, किछु नहि रहलनि, दण्डभंजन भऽ गेलखिन, एते खेथिन सेहो नहि रहलनि। आब बड़ा सब भऽ समस्या भऽ गेल। हुनकर ससुर किछु विद्वान रहथिन, कोनो पंडितके पूछऽ गेलखिन। कनिया एली, आयल लक्ष्मी हमरा घरमे भऽ गेलै, कनिया चलि गेल घरमे खौरा खपरा लागि गेल, दण्डभंजन भऽ गेलहुँ। पंडित कहलखिन, कन्या राम कथा सुनै छलखिन, अहाँ सब हुनका अनादर अपमान केलियनि, कन्याके बिदाई करा कऽ लाउ तऽ फेर अहाँके घरमे आयल लक्ष्मी। ससुर गेलखिन बिदागरी करबऽ लए जे हमरा बियाह कऽ दिअ। हुनकर दाइ नचऽ काचऽ लगलखिन, हम ओहि घर पोतीके नहि जाय देबै, पोतीके दोसर बियाह कऽ देबै। बड़ तकलीफ भेल। पोती कहलखिन, दाइ ब्राह्मणक बेटी छी, हम दोसर बियाह नहि करब, हमरा कर्म भागमे जे लिखल अइ दुःख सुख से ओही घरमे हमरा विदा कऽ दिअ, हम जायब। आब ओ पोती कहलखिन, तहन बूढ़ी हुनका विदा कऽ देलखिन। जहन खरखरिया पर विदा भेल, सरोवर ठाढ़ रहथिन पुष्करमे, कहलखिन अहाँ संगे राम कथा सुनब। कहलखिन सुनू ने, हम तऽ कहलहुँ सुनय लए। ओ राम कथा सुनली, हुनका जल भऽ गेलनि, सरोवरमे भरि गेलनि, पोखरिमे लोक नहाय लगलनि, सोनाय लगलनि, कुदाचमे करऽ लगलनि, बाजल पानि पीबऽ लगलनि, नचै छथि कचै छथि, गोसाइ गोर लगै, सकल मथुरा भगवान पूरा कऽ देलखिन। फेर आगू बढ़ली, पीपर ठाढ़ रहथिन, अहाँ से राम कथा सुनल, सुनू, हम तऽ कहलहुँ सुना, अहाँ नहि सुनलहुँ। फेर राम कथा सुनलखिन, नीचाँ सोर ऊपर पल्लव भऽ गेलनि, हरबा चरबा छाहरिमे बैसि गेलनि, बिन बसाते हर हराय लगला, नचै छथि कचै छथि, गोसाई गोर लगै छथि, सकल मोन ओ राम भगवानके प्रणाम केलखिन। आगू बढ़ली, गौ माता भेटलखिन, अहाँ संगे राम कथा सुनल, सुनू, हम तऽ कहलहुँ सुना, अहाँ नहि सुनलहुँ। राम कथा सुनलखिन, घास भेट गेलनि, ठेंगमे दूध भऽ गेलनि, गोरबा दूहऽ लागऽ लगलनि, नचै छथि कचै छथि, तकर मन हुनको पूर भऽ गेलनि, भगवान पूर कऽ देलखिन। आगू बढ़ली, धात्री भेटलखिन, हम राम कथा सुनब। कहलखिन सुन, हम तऽ कहलहुँ सुना, अहाँ नहि सुनलहुँ। राम कथा सुनली, हुनको फर फर फूले फटि गेली, बचि गेली। कार्तिक मास लोक जल ढारऽ लगलनि, धूप दीप नैवेद्य देबऽ लगलनि, नचै छथि कचै छथि, गोसाई गोर लगै छथि, सकल मन हुनको राम भगवान पूरा कऽ देलखिन। जमुना जी भेटलखिन, हम राम कथा सुनब। जमुना जी राम कहलखिन सुन ने, राम कथा सुनली, जमुना जी में जल भरि गेलनि, गोपी सब स्नान करऽ लगलखिन, धूप दीप नैवेद्य देबऽ लगलखिन, जमुना जी नचै छथि कचै छथि, गोसाई गोर लगै छथि, सकल मन हुनको राम भगवान पूरा कऽ देलखिन। लोचन चिड़ै भेटलखिन, हम राम कथा सुनब, सुनू ने। ओहो राम कथा सुनलनि, हुनको गोपी सब चना गुड़ जे देलखिन से बीच बीच खाए लगलथि, नचै छथि कचै छथि, गोसाई गोर लगै छथि, सकल बड़ राम भगवान पूरा कर। हरबा भेटलखिन, हम राम कथा सुनब, सुनू ने। राम कथा सुनलनि, हर जुटि गेलनि, पालो जुटि गेलनि, जोड़ा बरद भेट गेलनि, गृहस्थ मानऽ लगलनि, नचै छथि कचै छथि, गोसाई गोर लगै, सकल बस हुनको पूर भऽ गेलनि। कन्या गेली सासुर, राम भगवान कोठा सोफा महल अटारी सबटा ताल लगा देलखिन, खर खबास नौकर चाकर सबटा भरि गेलनि। आ कन्या गेली सासुर, आ घरमे कहलखिन हुनकर साउस हुनकर ससुर जे कन्या लक्ष्मी एली, कन्या जे कहती से सब गोटे करब। प्रात भेने कन्या कहलखिन सब गोटे स्नान कऽ कऽ बैसू, राम कथा सुनू। सब गोटे राम कथा सुनलनि। स्वामी जे हुनका पैरसँ मारने रहथिन पीठमे कया कुटी रहनि से कथा जे सुनलखिन तऽ राम भगवान सुन्दर गंधर्व रूप बना देलखिन। 12 बरखक कुंवर हुनकर स्वामी भऽ गेलखिन, राम भगवान पूरा केलखिन। ओहि गाँवमे एगो गोटेके बेटा दौड़ गेलै, 12 वर्ष भऽ गेलै, कोनो खबरि नहि अबै। ककरो कहलखिन जे बेटा गेल परदेश, 12 वर्ष भेल, कोनो खबरि नहि अबैए। केओ कहलकै जे फल्लाँके पुतहु राम कथा कहै छै, सुनू गऽ। एली राम कथा सुनि कऽ अङ्गना गेली, खबरि अयलनि, पत्र अयलनि, नचै छथि कचै छथि, गोसाई गोर लगै छथि, सकल मन हुनको पूर भऽ गेलनि। एकटा बूढ़ी रहथि, ओ बूढ़ी बड्ड गरीब रहथि, कोनो उपाय नहि रहनि। ओ 12 मास गंगा स्नान जाथि, गंगा नहा लेथि आ एक लोटा गंगाजल भरि देथि आ एते करी साग तोड़ि कऽ भूजि कऽ आनथि। ओ की करत, पूजा पाठ जहन कऽ लेथि तऽ माटि कड़ाहीमे लोक साग तागि भूजै। ओ साग भूजि लेथि आ ओ भूजि कऽ ओते साग खा कऽ गंगाजल पी कऽ ओ सारा जिन्दगी हुनका बीत गेलनि। ककरो पर कोनो लोभ लालच नहि, किछु नहि, बड्ड सन्तोषसँ रहली। जहन कते दिन समय बीत गेलनि तऽ भगवान गंगा प्रसन्न भऽ गेलखिन, गंगा नारायण प्रसन्न भऽ गेलखिन। भगवान भगवान सन्तके रूपमे हुनका ओहिठाम गेलखिन। गेलखिन तऽ कहलखिन गृहवासी छी, गृहवासी छी। कहलखिन आउ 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 बैसू। बड़ा आदरसँ पैर धो कऽ आसन लगा कऽ हुनका बैसल हुनका प्रणाम केलखिन। यानी कनी काल बैसलखिन भगवान तऽ कहलखिन कि किछु भोजन हमरा दिअ। कहलखिन हमरा कोनो उपाय नहि अइ, हम अहाँके की दिअ, हमरा घरमे किछु नहि। भगवान कहलखिन अहाँ की खाइ छी? तऽ हम की खाइ छी, हम सब दिन गंगा स्नान जाइ छी आ एक लोटा गंगाजल लऽ अनै छी आ एते कर्मी साग तोड़ि कऽ अनै छी, भगवानके पूजा पाठ कऽ कऽ आ ओ साग भूजि लै छी आ ओ साग खा कऽ हम गंगाजल पी लै छी। हमर सारा जिन्दगी बीत गेल, ककरो पर कोनो लोभ लालच नहि हमरा अछि। भगवान हँसि देलखिन, कहलखिन कनि हमरो दिअ। कहलखिन नहि अइ, हम खा लेलहुँ। कहलखिन तकियौ ने, तऽ माटी कढ़ाइमे कानमे कनि लागल रहै साग, से साग देलखिन। ओ साग खा कऽ गंगाजल पी कऽ भगवान ए मस्त ढेकरि देलखिन, प्रसन्न भऽ गेलखिन। कहलखिन हम बड़ प्रसन्न छी, हमरासँ किछु अहाँ वरदान माँगि लिअ। बूढ़ी कहलखिन हम की मांगू, कोनो वरदान अहाँसँ हम नहि मांगब। तऽ नहि नहि, जकरा छै सेहो आ जकरा नहि छै सेहो, किछु अहाँके अभिलाषा अछि से हमरा कहू, हम अहाँके पूरा कऽ देब। कहलखिन जहन अहाँ कहै हम कहू, हम कहू तऽ हमरा होइए कि लोकके बेटी पुतोहु जे रहै छै तऽ हम गंगा नहा कऽ अबितहुँ, हमरा ओ अङ्गना घर बहारि देत, ठाँ सराइ कऽ देत, फूल तुलसी तोड़ि कऽ राखि देत आ गंगा नहा कऽ अबितहुँ तऽ एकटा पानि लऽ कऽ पएर धो कऽ नुआ पसारि कऽ जे हमरा भोजन देत। भगवान हँसि देलखिन जे मनोरथ हिनका नहि छनि आ कते मनोरथ छै जे मनोरथके अन्ते नहि छै, केना हम पुरेबनि? भगवान रहथिन, हिनका सत करा लेलखिन। तखन भगवान अङ्गना ओहिठामसँ अन्तर ध्यान भऽ गेलखिन आ एकटा कुमारि कन्याके, 9 बरखक कुमारि कन्याके आनि कऽ देलखिन। कहलखिन हुनका बूढ़ीके अपना बेटी से हिनका मानबनि आ कुमारि कन्या कहलखिन जे माता से हिनका सेवा करबनि। ओ कुमारि कन्या हिनका अङ्गना घर बहारि देथिन, ठाँ सराइ कऽ देथिन, फूल तुलसी तोड़ि देथिन। गंगा नहा कऽ आबै तऽ एकटा पानि लऽ कऽ पएर धो कऽ नुआ पसारि कऽ से भोजन देथिन। आब रहऽ लगली दुनू आदमी, घर नहि रहनि, खोपड़ी रहनि। तखन भगवान कहलखिन कि जे जहन हिनका हम पुतहु देलनि तऽ एकटा बेटो दऽ दियनि, हिनकर मनोरथ पूर कऽ देलनि, धर्मक सोर पताल खिलनि। तेँ धर्म करै जे हुए हैं तैयो छोड़ि धर्मक बनि, धर्म धर्मे छी, पाप पापे छै। धर्ममे बड़ विघटन होइ छै, लेकिन सहन तक ओकरा करी, ओ भगवान पूरा करै छथिन, भगवान जाचना दै छथिन। रहऽ लगली। भगवान कहलखिन कि जे ओ घर पहिने दौड़ियनि। एक दिन हुनका 4टा महल हुनका तैयारी भऽ गेलनि, महल बूढ़ीके 5टा महल तैयारी भऽ गेलनि, 5 महल। उठली, हे कन्या, हे बहुरिया, हम तऽ गंगा स्नान जाइ छी। के देलक है घर? भगवान देलनि है ने, भगवान देला है, खोपड़ीमे रहै छी, भगवान देला। हम जाइ छी गंगा स्नान, हम 5 घर 4 घर झाड़ू लगाउ। बूढ़ी गंगा स्नान गेली। कन्या जे एकटा घर खोलली, पीपरके गाछ हरियर सुगन्ध, धूप दीप नैवेद्य, कन्याके डर भऽ गेलनि। दोसर महल खोलली, ओहि महलमे राधा कृष्ण कदमके गाछ पर झूला झूलैत, ओहो डर भऽ गेलै, कन्याके बाह लगा देलखिन। तेसर महल खोलली, शंकर पार्वती कैलाश शिखर पर बैसल रहथिन, ओहो डर भऽ गेलै कन्याके, कन्याके बाह लगा देलखिन। चारि महल खोली, लक्ष्मी विष्णु बैसल रहथिन, कन्याके डर भऽ गेलै, कन्याके बाह लगा देलक। खोपड़ी लए कऽ कन्या बैस रहल। बूढ़ी नहा के एली, हे बहुरिया, हे कन्या, कतऽ गेलहुँ? आउ पैर धो दिअ, नुआ पसारि दिअ। कन्या नहि सुनलखिन। बूढ़ी कहलखिन जे अपना कोखि जनमल अपने लगमे रहै छी ने, अनका कोखि जनमल के बेटी पुतहु बनेलहुँ, आन छल छोड़ि कऽ भागि गेल। कन्या सुनि गेलखिन, एहन बात किया बजली? हैया छी, देखू महलमे की छै। पैर धो कऽ नुआ पसारि देलकनि। बूढ़ी एकटा महल खोलनि, हरियर पीपर के गाछ, धूप दीप नैवेद्य, बूढ़ी गोर लागि लेली। दोसर महल खोली, कदम के गाछ पर राधा कृष्ण रहथिन झूला छै, ओ बूढ़ी प्रणाम कऽ लेली। तेसर महल खोली, शंकर पार्वती कैलाश शिखर पर, ओ हुनको प्रणाम कऽ गोर लागि लेली। चारि महल खोली, लक्ष्मी विष्णु बैसल रहथिन। विष्णु कहलखिन, बुढ़िया पुरलहुँ मनोरथ? हँ बाबू, पुर गेल मनोरथ। तऽ नहि, आरो अहाँके मनोरथ है, पाँचम महल खोलू आ घर खूब सुन्दर सजायल अइ आ ओहिपर पीताम्बर के अहाँके पुत्र बेटा अहाँके सुतल छै। ओहिपर आब जाउ अहाँ, अहाँ जाउ, अहाँके प्रणाम करती, बेटा पुतोहक राजपाट भोगू। बुढ़ी कहलखिन, बेटा संतान नहि भेल तऽ हम कतऽसँ बेटा आयत? कहलखिन, नहि, अहाँके धर्मक बले, तपस्या बले पुतहु देलहुँ हेँ आ बेटा दै छी, अहाँ राजपाट भोगू। बूढ़ी पाँचम महल खोलली, खूब सुन्दर घर सजायल, बेटा पाँच हाथ के पीताम्बर के सुतल रहथिन। माता गेलखिन, माता के प्रणाम केलखिन, माता आशीर्वाद देलखिन। कार्तिक नहेलहुँ, कार्तिकसँ माघ नहेलहुँ, माघसँ बैसाख नहेलहुँ, ई नहेने की हुए? गोविन्द संग हुए, नारायण से दर्शन हुए। धर्म की जय, पाप की छै, धर्म की जय, पाप की छै। ई राम कथा छलै। हम जिनका इच्छा होइ छै से बारहो मास सुनै छथि नहा सुना कऽ। जिनका नहि इच्छा होइ छनि तऽ कार्तिक, माघ, बैसाख या स्नान करै छथि से सुनै छथि।